आइ गे कतऽ जाइ छी सेंट तेंट मारि के कहै छी सेंट गम कौआ कतऽ मारि के जाइ छी नहि मेला तेला जाइ छी तऽ नहि जो लॉकडाउन है था हो कि नहि हो नहि तऽ एतने पोनाट फोड़ि देतौ मारते मारते आ नहि सेंटो बेसी भऽ गेल तऽ हमरो देना हमरो मारे के शौक है नहि गे आइ गे भोसड़ी वाली चुनरी बाछल कौआ जब बुझते छी ओकर चुनरी झलकौआ है टलकौआ है तऽ तोरा कहै के कोन मतलब आइ काल्हि रे एहन फैशन भऽ गेलै ने आइ काल्हि सब झलकौआ टलकौआ चुनरी पिन्है आ लहंगा पिन्है बुझली कि नहि आ वएह छौरी सबके देखै छी तऽ कहै जाइ छी गोरी तोहर चुनरी बा झलकौआ आ दू थप्पड़ जे गालमे मारल तऽ केहन मुँह हेतौ आँय। नमस्ते नमस्कार टकले साहब के प्रणाम। आइ फेरसँ रितेश पांडे भैंसा के रोस्ट वीडियो लऽ कऽ उपस्थित छी। आ सॉरी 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 रितेश पांडे के रोस्ट वीडियो लऽ कऽ उपस्थित छी। तऽ आइ के वीडियो बहुत मेहनत से बनौने छी, तऽ अपने सब पूरा वीडियो के देख देबै, पूरा वीडियो शुरू से लऽ लास्ट तक देख देबै। और एक आवश्यक सूचना, रितेश पांडे भैया अपनो हमर वीडियो देखै छी तऽ माइंड मिले मजाक मजाक उड़ा देबै। जते रितेश के फैन सब छै प्लीज सीरियस नहीं, मजाक मजाक उड़ा देबै, सिर्फ मजाक के लागी वीडियो बनबै छियै। और हमर वीडियो के शुरू से लास्ट तक देख लियौ। आ वीडियो बहुत मेहनत से बनबै छियै, ताहि दुआरे अहाँ सबके वीडियो नीक लगत तब वीडियो के लाइक करू और चैनल के सब्सक्राइब सेहो कऽ देबै और बेल आइकन घंटी के दबा, जे मन में खुलबुली उठत कुछो कैला तऽ दूटा आशीर्वाद कमेंट कऽ देबै। तऽ हम एतबो कहऽ चाहै छी, ठीक है वीडियो शुरू करै छियै, धन्यवाद। गौवा जवार हिले शहर बाजार हिले तोहरे आदा पे मुन्नी यूपी आ बिहार हिले। नहीं नहीं, ई देश के प्रधानमंत्री है, आए रे आए रे, ई देश के प्रधानमंत्री हो ई भोसड़ी वाली, आए एकरा अथी के पूरा यूपी हिले है कि अथी के कोठा कोनो कोठा खानी के अथी छोरी हो केना ई से पूरा यूपी हिले एकरा अथी पर। आरो बहिन के कोन रामायण देखा गेलो हो, बाप रे बाप, पहले चोटी देखलियो ग, कनी देखा तू सब एहन मौका नहीं मिलता, देखा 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 के। देखल ह, देखल कोन रामायण, ई छौरी सब के कनिको लाज विचार होय कि नहि? एला हम बैठल छियै जुआन जवान छौरा, हैं, आ ओला ने उघार उघार के जे देखबै हे, उचित बात है कनिको, हैं, से कहत कनिको लाज शरम नहि होय हे, हमरा सबके बेकार में हालत खराब कर दै छै। ए गोरी तोरी हटिया, मुंह महक रहा है। रजनीगंधा खाए है। हाँ। बुझते छियै भोसड़ी वाला के मुंह महक महके है नहीं तो वही छोरा ला तू कैला सटिया ला गेली, ई भोसड़ी वाला ला तू कैला सटिया ला जाइ छी, उ बिगड़ल है फटा है कथियो है, हमरा ले ना हम नहीं छी कोनो बिगड़ल, हम कथियो खेबो पीबो नहीं करै छी, दै छी खाइ पियै छै नहीं खाइ पियै छै, हमरा ले ना ई भोसड़ी वाला लकले जाइ छी। जाएगा। ए गोरी तोरी चुनरी बाछल कौआ। साला एकटा गप कहत तू बारम्बार बारम्बार जे छोरी के कहै छी रोड पर जाय है कतौ जाय लगै छी जान मारे लहंगा लफलौआ ओना के जे कहै छी कनिको लाज शरम तोरा घर में बेटी जात नहीं हाउ, आँय? हम जे एकदिना केने छलियै बाजार में एकटा छोरी जाइ छलै बुझलियै, ओकरा हम कहलियै जा गई चप्पल बड़ निमन हौ, एहन चप्पल मारल कौ तहिया से कोनो छोरी के लाइन ताइन नहीं मारल अइलियै। एहि छौड़ा, ई छौड़िए एहन जे ओकरा छोड़ि दे, दू चारि चप्पल मारतै शान्ते भऽ जेतै, की जतऽ जाइ जा जान खुश रह जाके ससुरारी में। तोरा सुख मिले आ दुख मिले ओहिसँ तोरा कोन मतलब हो, आँय से कह कोन मतलब हो तोरा, आँय? ए सॉरी सॉरी, हे हे माफ कर बिसरि गेल छलियै, की तू हमरा थाहे में चले जे तू अगर भैया छी चिंता तऽ रहबे कर भैया लोग के अपन बहिन के लोग ससुराल में सुख रहते, ए बिसरि गेल छलियै सॉरी, ले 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 आशीर्वाद आशीर्वाद दही आर कनि बढ़िया फार्मूला तार्मूला सिखा दी अपन बहिन के, तोरा एते निमन बहिन हो हमरा जे बियाह करी तू कते खुश रहतै, से कह। अब सुख मिले पिया के। अच्छा ओकरा जे कहै छी तू खुश रहै ले ससुरा में खुश रहै ले, तोरे जकाँ जे ओकरा जे पकड़ा जेतै लफुआ, कहूँ जे पकड़ा जेतै ई केना खुश रहतै कह तऽ, एहन जे मिलतै ने एहन तब उ मात्रे खुश रहतै, बुझली ने। जाता नी ससुरा जानू बाय बाय बाय। तोरा ससुरा में जाके हम किनबौ जमीन, ओही बैठै बवाटा चक्की के मशीन। तोहर मतार बाप नहीं दो पैसा तो ओकर ससुरा में जाके जमीन किनबी आ वही चक्की के मशीन बैठेबी, हाँ? कि तोहर मतार बाप पैसा तोरी नहीं दे हौ, नहीं दो पैसा तो हमरा ले आ, हम देबो, हमरा घर में बैठा लिया मशीन, चोरी गई। और ससुरा में जाके मशीन बैठिए, मशीन नहीं यार, घर में मशीन बैठिए। हमरा के भूल जा तू रे हमर जानो, इहे तू को दो हमर काम हो। गै भोसड़ी वाली लौंड ला करतो तोरा ले हाय हाय फाय फाय, हाँ? तू अगर किया छी से हाय हाय करतो बाय बाय करतो तोरा ले से करतो, ओहन कपड़ा पिन्हने छी ने कटुआ, देखो तो ई कपड़ा नीक लगे गोर की, हाँ? एहन कपड़ा जे पिन्हे तो उ छोड़ते के ओहिनो पसीन नहीं करे छोड़ी के, आ तब ओकर पछाड़ी पछाड़ी दौगे की, गै साफ लाग जेतै। पता चल जाएगा। गोरी तोरे चुनरी बाछल कौआ। पक्का। जान नमस्ते नमस्कार। बाकी के वीडियो बाकी तक करते रहते, तब तक यह वीडियो तक मनोरंजन करू और वीडियो के खूब लाइक करू, खूब लाइक करू, वीडियो के लाइक करू और वीडियो निक लगे अभी तक सब्सक्राइब नहीं करे चाहते तो चैनल के सब्सक्राइब करियो आ बेल आइकन घड़ी के स्वाद आ दियो, ऑल में क्लिक करू और वीडियो के शेयर दिखाइए, शेयर शेयर करना नहीं है तो शेयर जो है तो शेयर बताबू आ फेसबुक पर हर जगह टिक लगा के शेयर कर दियो, एवं व्हाट्सएप पर हर जगह जगह फैला दियो वीडियो के। आ बस अतबे के लेल अगाड़ी के वीडियो बहुत जबरदस्त होते, बहुत जबरदस्त। अपने सब तैयार में बैठब अगाड़ी के वीडियो देखे के लेल। बस अतबे कहते धन्यवाद।